कतऽ चलि गेलै, कहाँ चलि गेलै हम? देखा देखा, औधन चढ़ा कऽ सुतल है। ये दिमाग उमाग नहीं है? की भेल? उठ, पहिले उठू तऽ। बक अहाँके तऽ सदर खानी बाप रे, ये कोहनी मगी हमरा कपार में बथा गेलै। कोहनी देख, औधन खदकै है। चाउर के भेटतै हमरा दियौ। चाउर अधन धयने छलियै, कहलियै चाउर अथीमे कठौतमे धयने छियै, कनि बीछ लेबै आ धो के लगा दियौ। हाँ, हम तोर बाप के नौकर छियौ। ये सएह छै तऽ सएह जगह रखना हमरा। आ ये तऽ सएह छियै, तऽ एतबा कऽ लेबै तऽ की भऽ जेतै? रहऽ दियौ हमरा, जखनी मोन होय तखनी। आलसी मगी, उठ उठ। जा, एहिमे आलसी के की बात भेलै? तोरा जे मारि कहियो नहि लगलो ने से देह हाथ टटा गेल, बुझली कि नहि? आ देख। रहऽ दियौ, जखन हमरा मोन होय तखन कऽ लेब अपन। ओ हम भुखले रहियै, भुखले रहियै हम। की भेलो, तबियत खराब? न ये। या तऽ उठ ना, उठ उठ उठ। ये रुकू ना। हाय, उठ ना। अखने भूख लागि गेल अहाँके, कऽ लेबै ने। देखी, तोरा मन खाना नहि बनतै? यौ, से हम कहाँ कहै छी। ये तो घर में खाना चढ़ल है, बे अगना में सुतल छी। जा, की करी, चूल्ही पर चढ़ि जइयै तऽ? देखी, धर फर जे करे ना, धाय धाय भात होते तऽ चूल्ही पर दालि चढ़ि जइयै, धाय धाय करऽ लगली। ये कोहनी मौगी हमरा बथा गेला तू कर। एमे कोढ़नी के कोन बात छी? कोढ़नी के कोन बात छी? कोहनी नहि छै तऽ कथी? चल, घर चल लगे। घर चल। ये अधन धयने छी, अधन बरकबो करतै तब ने ओहिमे चाउर लगबै। कपड़ा काल्हे हम निकालि के देलियो कि खींच दिए, से तो उठा जेतै, कनि फेंक हैं। ये जाउ ना। कहाँ जाओ? चाउर लगा दियौ एखन का। बाप रे, माथा पर चढ़ि गेला हन तू, बुझली कि नहि? माथा पर अच्छा हरदम जे जब आबै छियौ सुतले पड़ले देखै छियौ, देह हाथ नहि टटाइ हो? आँय, जे फुर्ती रख ना शरीर में फुर्ती। हमरा के देखै छी? अहीं कऽ दै छियै सब काज। तू ही करै छी तब है, एक घंटा में जे होत ओकरा 10 घंटा लगाबै छी। भूख नहि तऽ लागल। आलस जकाँ रहै, आलस जकाँ। कोनो कामो काज सिखता तऽ बैठियो के बेना बिनता, कोनो ऊन तून के जे होइ है, स्वेटर जैकेट से। देखी देखी देखी, हाफी ताफी करे जो कर। ए तो अधना जा। चाउर लगा दै छियै, केना ओना करै छी? कहलियै की ये हमर मायो छलै ने, बुझली, तऽ आलसियो करै छलै तऽ उ फुर्तीमे सब काम करै छलै, बुझली। सुतै के बेरमे सुतै छलै आ काम करै बेरमे काम। हम नहि कऽ दै छी भानस? तोरा देख छी हरदम सुतले रहै छी, हैं? तऽ भानस अहीं कऽ दै छियै। ये तऽ तू ही कर छी तें अधन खदके आ बैठल छै, हैं? जाइ छी, चाउर लगा दै छी। हाँ, हाँ। ने हमरे करऽ के छै। तोर बाप ने आनि दहो रुपैआ, गैस खर्चा जे होइ है, तोर बाप ने आनि दहो। एको रति बात सुने है? ये कथी कहै छी तऽ? तोरा मारि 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 खाय मारि खाय दे चटा गे गे मारि खाय ले आइ। सरद, हम कथी केलियै हो जे? कथी घर के करियो? सब नहि नहि, तऽ तू हम कुछ करै करै छी? हाँ ना, किछो नहि करै छी। इएह करै छी, बर्तन बासन सब किछु तऽ तोहे करै छै। तू ही लिखल छले हमरा कपार में, आइ? ना। कहनी मौगी। हमरा पिलुआ फड़ल छी, दीवार लागल छी। दीवार। हमरा तऽ लगे नहिरो में तू एनाहिते करत होबी, काम काज नहि करै छली। देख, हम कहै छी एहि काने निकाले है, ओहि काने के कुछ सुनै छी? ये जाइ छी, तनिका चाउर खाली लगा दियौ ना। हम लगा आ नहि दिअ? लगा देबै तऽ अहाँ जाउ, हम कऽ लै छी, जाउ। तऽ एहन होय तऽ बहिनो के बोला ले ने, ओ अपन करतौ उठतौ, बुझली? तू सुतल रहिया तऽ तोरा पेट में बच्चा हो, बच्चा हो के हरदम पड़ल रहै छी, आँय? तऽ अङ्गना घरमे की करतै लोक? काम काज करते, हरदम काम करते। सुते बे दुपहरिया में सुती है, मुँहे में उड़ा देलहुँ, हाफी ताफी केला तऽ, बुझली कि नहि? हाँ, एगो बात है कि बच्चा रहल पेट में तऽ सुतल कनि मर्दबो काम उम कऽ देलक। तोरा तऽ ओहन कुछ नहि देखै छियौ, मूसा नहि, मूसा के नेंगरी। हम कऽ लेबै, जाउ। देखी, बाप रे, सुतल रह। आइ तोरा एनाहिते गुरमतिये लिखल हो। एहन आदमी भेल तो सब काज हमही करै छी कि ई करै छी? कि कनि पीछे हवा दी केना? पीछे होगा दियो, पीछे हगवा दियो, पीछे हगवा दियो, ले हगवा, ले हगवा, पीछे हगवा। नौकर समझ लेलक, एगो नौकरो लगा लेना। हाँ। दिहे तऽ 150 रुपया। हमही करै छी सब काज कि अहाँ करै छी, हाँ? तू ही करै छी। तो बड न काम में तेज छै, हैं? एगो काम के जे एक दिन में होत ओकरा एक एक सप्ताह लगाबै हमरा छै। जखन मन होय तखन करब अपन। हैं? संजोग से तऽ टीवी भी नहीं लगा देने छौ घर, नहीं तऽ और बैठते तऽ बैठले रह जैते। नहि करू, सब काज इहे करै छी। जे बात पर ध्यान दै छी तू, हैं? की हम बजै छियै? जे सुनै छी, जाइ छी, अधनो अतै तब ने चाउर लगा सुनही से देबै। नहि होइ है, करहू से होइ है, बुझलही? उठ रे, उठ। बाप रे गे केहन भऽ गेला गे। हम कऽ लै छियै। ये गाँव घर में देखी ना, और मौगी सब नहीं है हैं? कते तर ऊपर होके काम करे, तोरा नहीं कोहनिया नहीं है। हाँ, हम कोरनी छी। कोहनी छेबे छे, छेबे छे। बाड़ी में हगै छी तऽ इहे ने जाइ छी, छाउर रखबै छी गुह पर तऽ ई करै छी। मुँह तो चले हो जे ना, आ एना जे काम करता ना तो बड़ नीक लगती थी, बुझली कि नहीं? जहन मुँह चले हो जो घर चल। हम जाइ छै काम पर गे, कनि बना ना जल्दी खाना खा के जायब। जाउ ने दूरा पर बना दै छी। हाँ जेबे आ फेर सुति रहबी। बैगनो जाइ छियै चीर के रखबै पानी में तब ने। आँय? ओहो हमरा तऽ लोग बैगनो सड़ि जेतै, बैगनो के खराब लगत होतै। ई केहन मौगी के पलाय पड़ि गेलियै, एक सप्ताह अनला भऽ गेलै, सुखि के टाट भऽ गेल होतै। सब किछु हम अपने करै छी आ तैयो मनसा रहै छै। तोरा मारे के राजी तू छेबे छी मौगिया, बुझली कि रे? मारे के राजी छै, जब तक नहीं ठेलबो ना तू ठेलुआ गाड़ी छी, ठेले छियो तब कोनो काम करै छी, बुझली कि रे? कोन काम कऽ दियौ हम? जे तब भी से हम कुत्ता जकाँ भूकै छियै कथी लए? खाना लए तऽ भानस होइते छै। अपने मने में चाउर चलि जेतै, अपने मने पैसि जेतै, अधन अपने मने कहने निकलि छियै जेतै। चाउर धऽ देबै तऽ भात भऽ जेतै। हाँ जरि जेतौ ने पूरा पानी तब पता चलतौ। आब जे गैस खत्म भेलो ना, जे महीने भर में जे कहै छी 20 दिन में गैस खत्म भऽ गेलै। जाइ छी कने खाना खा ले, हाँ तकरा बाद जो, कने एक काम कर ना। खेत दिस जाइ छी, धान रोपाइ छै। चढ़ल हो जरि जेतौ पूरा पानी। चल चल गे। जाइ छी बाबू, देखथु ने केना। ए, की भेलै, की भेलै, कथी ला हल्ला? अथी एला हन एकदम दालि भात चोखा खाइ ले। आइ तऽ पटिया किया बिछल छै? महारानी देखा के। की महारानी? हो की कहियो, खाना चढ़ेने है, अदन भऽ रहल है, हियाँ आबि कऽ सुतल है। देखा तखन से हम सुतल छी कि बैसल छी, कते अहाँ हमरा के लग। हाँ हाँ ए, अखन कनिया। बैसल हन तू। कनिया ये। हाँ बाबू। ये खाना नहीं बनेलियै? अधन देने छी बाबू, अधन बहुते पड़ गेलैए तऽ ओकरा ओ जरि जेतै, कनि कम भऽ जेतै तब ने ओहिमे चाउर देबै। चाउर रखने छी ओहिमे, कहली कनि बीछ के राखि दियौ, कटौतमे चाउर राखल सेहो नहि रखल। अब पूरा संसार में तोरा इएह मुगी भेटला? हाँ। हमरा माथा में हमरा साटे ला। दिमाग लागल आँय? छै, तखन जे लोग मारै करबो करे कनि देख सुन के करे है, चरफर बोगी करे। देखा तो कोरनी कोरनी है। हम करनी छी तऽ अहाँके के दैया खाय लए? भात तरकारी कऽ के के दैया? हाँ ते आखिर भूख लगल है, कहाँ से एतै? हाँ तऽ नहीं नहीं तऽ खाना के बनेतै? बनाबै छी बाबू। एकटा अधन काज कर ना, तू सब बैसल रह, बुढ़वा जाइ छ, बुढ़बे खाना बनेतै, खेतै तब खेत दिस जेतै। तैयो शरम होले तै उठ आँय? गे, उठ ना। आ ये की मतलब हम कनि एकटा चूल्हा पर एकटा चलि बात कह हमरा, की विचार छ? नहीं नहीं की विचार छ तोरा? कथी के विचार? हैं? अगर नहीं मन लगे छ ना, ससुर ये लतै, हैं? बैठल है, बैठल है। ई नहीं कि जाइ छी आब चार फल के काम करी। हाँ चूल्ही पर चढ़ि जाइ छी, ससुर अली देखा चूल्ही पर चढ़ि जाइ। देखा अगर नहीं नहीं एते के पुतोह चूल्हिए पर चढ़ि कऽ बनबै छै। हैं? तोरा किछु कहै छ बेटा तऽ तोरा तकलीफ लगै छ? तकलीफ के कोन बात छै बाबू? ए, मारो भात पर आफत भऽ जेतौ, मारो भात नहि खा पेबह। 15 दिन नहि नहाय छियै, लोक तऽ एक एक महीना नहि नहाय छै, हम 15 ही दिन नहि नहाय छियै तैयो मारैत रहैया हमरा। नहि तोरा कहना में हम भूखले जाब काम पर। चल लीजिए। रे आ नहि भेलो ना तऽ देखिए की करै छी, देखी।